अहाँसँ अनुरोध यऽ, सरकारसँ गुजारिश यऽ जे हमरा सबके प्रखंड के स्तरीय जे छै से जिला खनन पदाधिकारी कैंप लगाबोत। कैंप लगाबोत, हमसब आवश्यक कागजात जे कहथिन हुनका देबनि, हमर सबके लाइसेंस निर्गत करत। गाड़ी लोड कऽ कऽ और पार्किंग में ड्राइवर लगेलकै गाड़ी, क्लीनर गाड़ी के पास छलैया, ड्राइवर हमर चलान ले गाड़ी लग गेल छलैया। ओहि दरमियान में खनन विभाग के पदाधिकारी आबि कऽ और हमर क्लीनर सबने मिसबिहेव केलखिन और हमर ड्राइवर के बिना ड्राइवर के अनुमति से ड्राइवर ने क्लीनर से चाबी लेला के बाद गाड़ी के लऽ जाकऽ सकरी थाना में जमा कऽ लेलखिन। ओहिके बाद ओहि गाड़ी पर जे छै से 8.5 लाख रुपया के फाइन मारल। रैक पॉइंट सकरी में 100 CFT गिट्टी लऽ कऽ लोड कऽ कऽ निकलल ओहिठामसँ। लगभग जतऽ लोडिंग भेलै ओहिसँ 50 मीटर आगू आबि कऽ खनन विभाग के पदाधिकारी के द्वारा, इंस्पेक्टर के द्वारा गाड़ी के पकड़ि कऽ सकरी थाना में लऽ आनल गेलै और ओहि गाड़ी पर एक जे सामने छै देखियौ 1,10,625 रुपया के चलान कऽ देल गेल। जे हमसब कतौ खनन से जुड़ल नहि छी, हमसब छोट मोट व्यवसायी भेलहुँ। जे व्यवसायी रैक से संबंधित जिला में जे 2 या 3 रैक छै, ओहि रैक से हमसब माल जे छै से आनि कऽ ट्रैक्टर 2 ट्रैक्टर एहि हिसाब से जे छै से बेचलहुँ। जे ट्रैक से माल अबै छै टोटल माइनिंग पेड अबै छै, चलान पेड अबै छै, ओकर बाद हमसब ओकरा परिवहन कऽ कऽ लऽ जाइ छी। तऽ जब सारा चीज एक नंबर में आबि रहल छै तब एकाएक अहाँ खनन वाला नियम जे छै हमरा सब पर जे एकाएक तुरंत में जे लागू कऽ देलियै या ई कहाँ तक जे छै से व्यावहारिक रूप में मान्य है। बात आबै छै जे रैक पॉइंट पर अहाँके गाड़ी में सामान भराइ छै ओहिसँ मात्र 50 मीटर के दूरी पर अहाँके गाड़ी पकड़ै छै, तऽ फेर ओतहि किएक नहि जाके कहल गेलै जे भाई अहाँ ओहन आदमी के ई गिट्टी नहि दियौ या फेर अहाँ लाइसेंस दे के गिट्टी दियौ या फेर अहाँ अपन लाइसेंस देखाउ, ओतऽ तऽ लाइसेंस चेक कयल जाय। एहि सब तरहक कोनो प्रक्रिया नहि भेलै। अच्छा, सेफ्टी सर एक टेलर गिट्टी के कते कीमत है? 10,500 मान लिअ। 10,500 के लगभग गिट्टी पर जे छै से अहाँके 1,10,000 के हिनका चलान भरऽ पड़ै छै। भवन निर्माण सामग्री विक्रेता संघ पंडौल में छी और अखन बता दिअ जखन अहाँ डिस्प्ले पर देख सकै छियै जे एक साथ जिला के बहुत रास डिस्ट्रीब्यूटर, रिटेलर और संगे कही तऽ छोट छोट दुकानदार सब सब एकटा आक्रोश लऽ कऽ तऽ बैसल छथि। बहुत रास बातचीत करब। बता दिया जे बिहार में अखन खनन विभाग के सेहो बहुत जोर शोर से अहाँके प्रक्रिया जारी छनि और लगातार बिहार में एकटा क्राइम पर नियंत्रण पावे के लेल सरकार द्वारा पहल कयल जाइ छै। लेकिन एहि पहल के क्रम में अगर देखियौ तऽ कतौ ने कतौ एकटा हामी भरल जाइ छै और खास करके ओ छोट छोट रिटेलर दुकानदार जे होइ छथिन ओ एहिमे घसटा रहल छथिन। विशेष बहुत रास बातचीत करब तऽ देख सकै छियै जे एक साथ छोट मोट दुकानदार सब रिटेलर सब सब बैसल छथिन। अब बात आबै छै जे खनन केनहार तऽ चलान भरि कऽ दै छथिन, लेकिन एतऽ छोट छोट विक्रेता सब पर जे चलान आबै छै जे हुनकर औसतन कमाई से बहुत ज्यादा होइ छनि और बता दिअ जे हुनकर जतेक के गाड़ी ने ताहिसँ दुगुना तीन गुना ऊपर जे छै से हुनकर अहाँके चलान आबै छनि। एहिसँ जुड़ल एकटा घटना के जे कहब जे सेहो छथि, हिनका साथ एकटा घटना भेलनि हन। की भेलै सर? सबसे पहिने अहीं से शुरुआत करब, अपन छोट छिन परिचय दऽ देबै और घटना केना भेलै की भेलै कनिक जानकारी देबै। जी, हमर विकास चंद्र झा नाम भेल जी। और बाबा हार्डवेयर के नाम से हमर सरहद में दुकान चलैया। सबसे पहिले तऽ अहाँके धन्यवाद देबऽ चाहै छी हम पूरा सब साथी के तरफ से एटीएम न्यूज जी मिथिला के जे हमरा सबके बीच अहाँ आबि कऽ हमर सबके मुद्दा के सरकार तक पहुँचबै के, प्रशासन तक पहुँचाबै के पूरा कोशिश कऽ रहल छी, ताहिके लेल अहाँके हमसब धन्यवाद दऽ रहल छी। और एखन जे फिलहाल मुद्दा छै से देखियौ पिछला 1 तारीख के जी। देखियौ एहि पर हम सारा बाय एविडेंस प्रूफ के साथ देखा रहल छी। दिनांक 1/11 के हमर ट्रैक्टर रैक पॉइंट सकरी में 100 CFT गिट्टी लऽ कऽ लोड कऽ कऽ निकलल ओहिठामसँ। लगभग जतऽ लोडिंग भेलै ओहिसँ 50 मीटर आगू आबि कऽ खनन विभाग के पदाधिकारी के द्वारा, इंस्पेक्टर के द्वारा गाड़ी के पकड़ि कऽ सकरी थाना में लऽ आनल गेलै और ओहि गाड़ी पर एक जे सामने छै देखियौ 1,10,625 रुपया के चलान कऽ देल गेलै। ठीक, हम हुनका से बहुत रिक्वेस्ट केलियनि जे हमरा पहुंचा दिअ, ओकर बाद हम अहाँसँ बात करब जे ई कोन आधार पर कयल गेलै, चूँकि हमरा तऽ ई जानकारी नहि छलै जे एकर ऑनलाइन चलान होइ छै, जीपीएस लागल हेबाक चाही। हम तऽ सीधा बुझलियै जे भाय ओहिठाम लाइसेंसी दुकान छै, लाइसेंस ओहिठाम जे रैक पॉइंट पर जे गिट्टी बिक्री भऽ रहल छै ओ तऽ ऑथराइज दुकान छै, ओ तऽ सरकार द्वारा छै, लाइसेंस देल छै। हम ओहिठाम से खरीदऽ के लेल गेलहुँ, हमरा गाड़ी के पकड़ि अहाँके दुकान के लाइसेंस छै? जी। अहाँ दुकान के लाइसेंस छै? हमरा सबके तऽ जीएसटी सीधा। जीएसटी। जीएसटी। अब बात आबै छै जे रैक पॉइंट पर अहाँके गाड़ी में सामान भराइ छै ओहिसँ मात्र 50 मीटर के दूरी पर अहाँके गाड़ी पकड़ै छै, तऽ फेर ओतहि किएक नहि जाके कहल गेलै जे भाई अहाँ ओहन आदमी के ई गिट्टी नहि दियौ या फेर अहाँ लाइसेंस दे के गिट्टी दियौ या फेर अहाँ अपन लाइसेंस देखाउ, ओतऽ तऽ लाइसेंस जी। चेक कयल जाय। एहि सब तरहक कोनो प्रक्रिया नहि भेलै। अच्छा। हमरा समय नहि देल गेल जे हम अपन ई राखि सकैतियै ओहिठाम। ई चलान अहाँ भरलियै? जी, हम ई चलान जे छै से अहाँके देखियौ 1 तारीख के ई कटलै, 4 तारीख के ई चलान हम भरि देलियै अहाँके। 4 तारीख के देखियौ बाय प्रूफ 4 तारीख के हम ई चलान भरि देलियै। ओहिठाम के बाद जे छै से हमरा कहल गेल, एगो पेपर देल गेल जे अहाँ जे छै से डीटीओ ऑफिस से एनओसी करा के लाउ, जे ओहिठाम के कोनो बकाया अहाँ गाड़ी पर नहि तऽ छै। ओहूठाम जाकऽ हम जे छै से देखियौ, ओहूठाम जाकऽ हम देखियौ ओहिमे क्या तारीख छै, 17 तारीख के, 17/11/25 को ओहूठाम हम सारा प्रक्रिया कऽ कऽ ओहिठाम से एनओसी लऽ कऽ खनन विभाग के ऑफिस में जमा करवा देलियै। ठीक, ओकर बाद 17 तारीख के बाद आइ 28 तारीख भऽ गेल, आइ तक हमर गाड़ी नहि छूटल, रिलीज नहि मतलब भेल। 17 तारीख के अहाँ एनओसीओ करवा देलियै, पूरा चलानो भरि देलियै, अपन जे पेनल्टी छलै सेहो भरि देलियै, तकर बावजूदो अहाँके गाड़ी एखन तक नहि गाड़ी भेटल। हमर नहि छूटल। तकर बाद फेर हम खनन पदाधिकारी से मिललियनि, भेंट केलियनि, तो ओ कहला जे एहिमे डीएम साहब के प्रक्रिया छनि, जे एहिठाम लिखल छै, चलानो पर लिखल छै, जो एक कॉपी जे छै डीएम साहब के भेजल जाइ छनि, ओहिठाम से जखन अहाँके ऐप देखै छियै एहिमे लिखल छै, एक कॉपी हुनका लग गेल छै, ओहिठाम से एनओसी भऽ के आयत, ओ आदेश देथिन खनन विभाग के, तकर बाद हमर गाड़ी के छोड़ल जायत। छोड़ल जायत। हँ। हँ, समय के बारे में किछु नहि हमरा बता सकै छै। काल्हिो हम पुछलियनि, ओ समय के बारे में किछु नहि हमरा बतेला जे कते दिन में अहाँ गाड़ी छूटत। तऽ हमरा ई अहाँ से कहब है चैनल के माध्यम से जे जखन मानि लिअ हमरा पर जे जुर्माना कयल गेल, ओ जुर्माना हम दऽ देलियनि, जमा करा देलियनि सरकारी कोष में, ओकर बावजूद हमर गाड़ी आइ तक जे खड़ा अइ ओहिठाम, हमर सब तऽ जीवन यापन वएह समाप्त भऽ गेलै। ओ गाड़ी अगर नहि अइ तऽ हम काम कऽ की सकै छी? हमर लेबर बैसल है, ड्राइवर बैसल है, सब बेरोजगार भऽ चुकल है, हमर सारा सिस्टम खत्म भऽ चुकल है, हमर सारा व्यापार खत्म भऽ चुकल है। एहि विशेष ई व्यवस्था पर थोड़े प्रशासन के और सरकार के ध्यान दै के चाही। चूंकि प्रक्रिया जे एते लंबा छै, ओकरा सुलभ प्रक्रिया बनायल जाय। लाइसेंसे लेके बात छै, हमर छोट भाई दीपक जी सही में कहला जे लाइसेंस लेके लेल हमसब कहाँ नहि तैयार छी, हमसब तऽ तैयार छी लाइसेंस लेके लेल, लेकिन एकर प्रक्रिया एहन अइ जे ई लाइसेंस लेला के बावजूदो हमरा सबके इएह हालत रहत। आब अहाँ कहै छियै मानि लिअ जे ओहिठाम से जे छै से ऑनलाइन अहाँ अपना आईडी पर मे बालू मंगाउ, की ई संभव छै जे ओहिठाम से ऑनलाइन हमसब अपना आईडी पर बालू मंगा सकै छियै? एतऽ खुदरा बालू हमसब विक्रेता छियै, ओहिठाम केओ 10 सीएफटी लए, केओ 20 सीएफटी लए, केओ 50 सीएफटी लै के लेल आबै छथि, घर रिपेयरिंग करे के लेल, घर बनबऽ के लेल। तो ओहिमे मानि लिअ संभव छै जे ई चलान कटतै, ओकर ऑनलाइन चलान कटतै? और मात्र 100 सीएफटी के गाड़ी पर जे छै से 1,10,625 रुपया के चलान होइ छै। और देखियौ तऽ 100 सीएफटी सर, एक टेलर गिट्टी के कते कीमत होइ? 10,500 मानि लिअ। 10,500, 10,500 के लगभग गिट्टी पर जे छै से अहाँके 1,10,000 के हिनका चलान भरऽ पड़ै छै। आब एकटा प्रश्न आओर आबै छै, जहन डीटीओ साहब लग एनओसी करा देल जाइ छनि और जहन जिला प्रशासन लग एनओसी करा देल जाइ छनि, तकर बाद जे छै से फेर एतेक दिन तक गाड़ी के रोकल जाइ छै। विशेष हम संघ के जे अध्यक्ष छथिन हिनका से बातचीत करब और हिनको से जानकारी लेब, और कारण कतौ ने कतौ बता दिअ जे ई एकटा प्रशासन के अगर कही तऽ बहुत रास प्रक्रिया जे होइ छनि से प्रक्रिया से एकटा कही तऽ चोरी के पनाह सेहो भऽ जाइ छै। आ बात आबै छै हिनकर तऽ मानि लिअ चलान लगतै, चलान लगला बाद ओ कतौ ने कतौ जे छै से कंज्यूमर पर और जे ग्राहक छथिन हुनका पर एकर भार पड़ि जाइ छै, तऽ ओतौ जे छै से एकटा महगाई बढ़ि सकै छै। विशेष बातचीत करै छी और सुनी हिनकर बात। सर की कहऽ चाहबै, कहबै कनिक खास कऽ के बिहारमे खननके विभाग, खनन विभागसँ बहुत रास परेशानी सब आबै छै, अहाँ सबके कोन परेशानी छै? हमरा सबके सबसँ पहिल कहनाम ई यऽ जे हमसब कतहु खननसँ जुड़ल नहि छी, हमसब छोट मोट व्यवसायी भेलहुँ। जे व्यवसायी रैकसँ सम्बन्धित जिलामे जे 2टा या 3टा रैक छै, ओहि रैकसँ हमसब माल जे छै से आनि कऽ ट्रैक्टर 2 ट्रैक्टर एहि हिसाबसँ जे छै से बेचलहुँ। जे ट्रैकसँ माल अबै छै टोटल माइनिंग पेड अबै छै, चलान पेड अबै छै, ओकर बाद हमसब ओकरा परिवहन कऽ कऽ लऽ जाइ छी। तऽ जब सारा चीज एक नंबरमे आबि रहल छै तब एकाएक अहाँ खनन वाला नियम जे छै हमरा सब पर जे एकाएक तुरंतमे जे लागू कऽ देलियै यऽ, ई कहाँ तक जे छै से व्यावहारिक रूपमे मान्य हेतै? हमसब मानि लिअ कोइ 50,000 कोइ लाख लाख छोट मोट व्यवसायी जे छै एक गाड़ी बालू एक गाड़ी गिट्टी गिर कऽ बिक्री कऽ रहल छथि। अहाँ कहलहुँ हमरा लाइसेंस लेबऽ, सरकारके आदेश भेलै लाइसेंस लेबऽ, हमसब लाइसेंस लेबऽके लेल तैयार छी, कतहु हमरा सबके नहि यऽ, लेकिन ऑफिसके जटिलतासँ हमसब परेशान छी। ताहिके लऽ कऽ अहाँसँ अनुरोध यऽ, सरकारसँ गुजारिश यऽ जे हमरा सबके प्रखंडके स्तरीय जे छै से जिला खनन पदाधिकारी कैंप लगाबथि, कैंप लगाबथि, हमसब आवश्यक कागजात जे कहथिन हुनका देबनि, हमर सबके लाइसेंस निर्गत करथि। साथ ही सरकारके कहनाम ई होइ छनि जे कि मानि लिअ अहाँ दुकानोसँ अहाँ बेचै छी तऽ अहाँ ई चलान कऽ के निकालियौ, जाहिके लेल हर एक दुकानदारके एकटा लैपटॉप लऽ कऽ चूँकि चलान निकलतै माइनिंगके ऑनलाइन, और ऑनलाइन जे चलान निकलतै ओहिके लेल एकटा लैपटॉप, एकटा ओकर विशेष जानकार जे लैपटॉपके ड्राइव कऽ सकै, चला सकै, और हर एक गाड़ी पर 10 सीएफटी 20 सीएफटी या 25 सीएफटी 50 सीएफटी के लोड होइ छै। ई व्यावहारिक जीवन में कतौ नहि मान्य हेतै। चूँकि एकटा छोट दुकानदार भरि दिन 5-6 हजार रुपया कमा लेते तऽ इएह हिसाब किताब छै। ओ 15,000 या 20,000 के एकटा स्टाफ रखके कंप्यूटर से कखनो ओहोमे कखनो जे सरकार के खरीद वाला सर्वर कखनो चलै छै कखनो बंद होइ छै। ताहिके संगे सरकार के ई रहन जे कि हर एक जिला में बालू के भंडारण सरकार करथिन। ओहिसँ छोट व्यवसायी या फिर गृह निर्माता सब जे छै से अपन खरीदता। लेकिन एहन सरकारके कोनो नियम लागू भेलै नहि। ट्रक जे भी छै सब पेनल्टीके डरसँ या सरकारके नियमके तहत माइनिंगसँ या पटना कोइलवर खदानसँ बालू लऽ कऽ अबै छै, लेकिन ओ केकरा नाम पर जेतै? ओकरो ओ दलालके मार्फत जे छै से बाजारमे बिकै छै, जेकरा ओकर गुणवत्ताके आधार पर अहाँके पसन्द भेल अहाँ खरीदलहुँ, हमरा पसन्द भेल हम खरीदलहुँ। किनको ढलाइके जरूरत छै, किनको जोड़ाइके जरूरत छै, किनको प्लास्टरके जरूरत छै, ताहि हिसाबे ओकर दर होइ छै। तऽ ओ जे हमरा लाइसेंस लेलाके बादो ई चीज सुनिश्चित के कऽ पेथिन जे ओ हमरा आईडी पर आबि जेतै? चूँकि अगर मानि लिअ हम कोनो ट्रक वालासँ सेटिंग बैठबै छी जे हमरा पर अहाँ दिअ, हमरा लाइसेंस पर, तकर बाद तऽ मानि लिअ गड़बड़ो अगर बालू लऽ कऽ तऽ मजबूरी भऽ जायत हुनकासँ खरीदनाइ। एहिमे तऽ फेर आओर शोषण हमर सबके शुरू भऽ जायत। हमसब कतऽ कतऽ भागि कऽ जेबै? एकटा ट्रैक्टर छोट छी मानि लिअ लाख 2 लाख में लोग खरीदै छै, ओहिपर अहाँ पेनल्टी जे छै से 2 लाख रुपैआ 1.5 लाख रुपैआ कऽ दऽ रहलियै यऽ, जाहिमे 100 CFT माल अबै छै मात्र। एकटा हाईवा जेकरा अहाँ नियम के अनुसार देखा रहलियै जे 6 चक्का टिपर छै, ओहि पर माल आबि रहलै 180 190 CFT, just tractor के 2 बार, ओकरा अहाँ फाइन कर रहलियै 8.5 लाख। तऽ हमसब तऽ कोनो खनन नहि कऽ रहलहुँ हँ। ई हमरा सब पर मतलब कतेक देर हम ओहिमे सर्वाइव कऽ पेबै? केना हमसब अपन जीवन यापन कऽ पेबै? बाल बच्चा केना भरण पोषण हेतै? सर, अपने एसोसिएशन के कोन पद पर छियै? हम एसोसिएशन के अध्यक्ष पद पर छी। अध्यक्ष छियै। अपन नाम बता देबै? दीपक कुमार। परिचय दऽ देबै भैया, फेर घटना की भेल छलै से हमर बताउ। नाम आनंद कुमार भेल और घटना ई भेल छलै कि हमर गाड़ी अइ अहाँके टिपर जे सकरी रैक पॉइंट पर चलैए, ओ 6 दिसंबरके जे जहिया दरभंगामे इलेक्शन छलैए और नेटवर्कके इशू सेहो छलैए, ठीक छै, तऽ ओहि दरमियानमे भेल छलै कि जे हमर गाड़ी लोड कऽ कऽ और पार्किंगमे ड्राइवर लगेलकै गाड़ी, क्लीनर गाड़ीके पास छलैए, ड्राइवर हमर चलान ले गाड़ी लग गेल छलैए। ओहि दरमियानमे खनन विभागके पदाधिकारी आबि कऽ और हमर क्लीनर सबने मिसबिहेव केलखिन और हमर ड्राइवरके बिना ड्राइवरके अनुमतिसँ ड्राइवर क्लीनरसँ चाभी लेलाके बाद गाड़ीके लऽ जाकऽ सकरी थानामे जमा कऽ लेलखिन। ओहिके बाद ओहि गाड़ी पर जे छै से 8.5 लाख रुपयाके फाइन मारलखिन। 8.5 लाख? 8.5 लाख रुपया के फाइन मारलखिन। गाड़ी के गिट्टी हम भाड़ा में गाड़ी चलबाबै छलहुँ हेँ और ओकर मूल्य छै 15,000 रुपया। हमरा तऽ सिर्फ भाड़ा से मतलब है और भाड़ा ओकर बनतै 1,000 या 2,000 रुपया और लेकिन ओहि गाड़ी के पर फाइन मारलखिन हेँ 8.5 लाख और गाड़ी हमर कोनो रोड पर नहि निकलल छलै, नहि रोड पर गेल छलै, सिर्फ गिट्टी लोड कऽ कऽ पार्किंग में लागल छलै और ड्राइवर हमर गेल छलै सिर्फ चलान लाबऽ लए। ओहि दरमियान में जे छै से खनन विभाग के पदाधिकारी आबि कऽ गाड़ी के जब्त कऽ कऽ सकरी थाना पर लगेलखिन और सारे अपन ड्राइवर सब बलजोरी हमर गाड़ी लऽ गेलखिन और 8.5 लाख रुपया के फाइन मारलखिन, जेकि देखियौ सामने में पेपर है सर। चलान, चलान एहि साइड है, चलान देख लियौ। गाड़ी में जीपीएस सेहो लागल छै, जेकरा सरकार खुद access हमर गाड़ी में जीपीआरएस लागल छै, जेकि बतबै छै लॉन्गिट्यूड एटीट्यूड सारा बतबै छै, जेकि सारा डाटा सरकार के पास। गाड़ी हमर कतऽ है?